नहि करू। हम पता लगबै छियै, कहूँ पता लगतै नहि तऽ हम अहाँके फोन कऽ कऽ करब, लेकिन टाइम टाइम पर खाना खाइत रहब, ओते टेंशन नहि करब ओहि छौरीके लागि। अहाँ बेकारमे हमरा माथा खराब करै छी। ओ भागिए गेल हेतै तऽ हम अहाँ कथी करबै? हे लू, अभी हम राखै छी, पता कऽ कऽ हम अहाँके फोन कऽ कऽ कहै छी। हमर भौजी जे कहै छलै से ठीके कहै छलै। आइ जे हम अपना भौजी के पसंद से कऽ लेने रहितियै तऽ एहन दिन नहि देखऽ पड़तै। भले ओ लड़का नशेरी गजेरी रहे, लेकिन हमरा रहिते दोसर सौतीन तऽ नहि लेती ने। हम भौजी के बात काटि कऽ बड़ पछताइ छी। आब केना कऽ हम रहू? हम सब चीज बर्दाश्त कर सकै छी, लेकिन सब दिन नहि। हम देखै छी तऽ हमरा छाती फटैया, केना कऽ हमर घरवाला हमरा रहिते दोसर बियाह कऽ लेलकै। केकरा कहू अपन मन के बात? कुछो नहि पुराय। हम कते बड़का अभागिन छी। बियाह कऽ के एली तऽ घरवाला कहियो हमरा से भरि मुँह नहि बजलै। सोचली कि सबसे ठीक बोले ताले दोसर बियाह कर लेलकै। कनिया, कथी ला कानै छा तू? एते समझाबै छियौ तो बाते नहि बुझै छा। एहि बाड़ी में बैस कऽ कानै छा। बाबू, आब हम कानू नहि तऽ कथी करू? हमरा कान के सिवाय रहिए गेलै कथी? अहीं कहू ने। तोरा हम ओते समझाबै छियौ तो कैला नहि बुझै छौ बात? हैं ये, उ घर में रह वाला है नहीं रह वाला है? उ पड़वा धान है, बुझलो? एहि खोप से ओहि खोप उड़ान मारते। दू चारि दिन देखो ने, वो अपने चलि जेतै। केना नहि कानू बाबू, अहीं कहू तऽ? हमरा जगह पाई आ रही तऽ की करती, कहू ने? किन्तु हमरा दिल पर की बीते से तऽ हमही बुझै छियै। हमरा आँखि के सामने मे हमर सौतीन हमरा घर वाला जरे हंसैया बजैया, हमरा नहि देखल जाइया उ सब। कनिया, तो चुप रह। ए, हम सब छी ने, हमरा सब पर भरोसा राख ने। दू चारि दिन में अपने सब ठीक भऽ जेतै, बुझलह? तऽ जहिया हम सब तोरा कहियो किछु कहबो, ताहि दिन तो बुझिया जे हमरा एहि घर में केओ नहि। अखनी तऽ हम सब जिंदा छी ने। धीरे धीरे सब ठीक भऽ जेतै। तोरा की कहलियौ, ओ रहऽ वाली ना है। आब एहि जिंदगी से हमरा मन भरि गेल बाबू। आब जिंदगी जिए के नहीं मन करियो। मन में कि कतौ जहर मार खा के मर जैती, लेकिन एहन जिंदगी नहीं जीती अब। बता आइ कहीं के एना कहीं लोग सोचे? एना नहीं सोच, कनी धैर्य धर, सब ठीक भऽ जेतै। कनिया, नहीं काना ना। कहिते कहिते तो मन खराब कर ले बाप। उठा था, उठा, चलो था, चलो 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 चलो, उठा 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 ना, उठा था, चुप, चल घरे चलो। बौआ, अहाँ बड नीक काम केलिए जे लव मैरिज कऽ कऽ शादी केलिए। आ ने सुनू ने, ओकरा कहियो दुख तकलीफ नहि होबऽ दियौ। भौजी, अहाँ निफिकिर रहू ने, ओकरा कोनो चीज के दुख तकलीफ नहीं होते। लेकिन एकटा बात कहै छी बौआ, ओ नया नवेली कनिया यऽ, ओकरा कोनो चीज के दुख तकलीफ नहि देबै, बुझलियै? आ मिल जुलि के रहब हंसी खुशी। भौजी, केहन बात बजै छियै? हम अपना पसंद से शादी कयने छियै ने, ओकरा हम कोनो दुख तकलीफ नहीं होय देबै। देखू बौआ, हम एहि लागी अहाँके कहै छी कि सौतीन वाला बात है, आ काजल जे है ना से एक नंबर के जरनिया ही है, ओकरा नहीं देख सकत कोई। सौतीन के बर्दाश्त कर सके है नहीं। सब किछु लोग बर्दाश्त कर सके, लेकिन एगो सौतीन के नहीं झेल सके है। ये भौजी, जे ओकरा कुछो कहते ने तो हम मारते मारते ओकरा सोच कऽ देबै। देखू बौआ, ओ अभी लव कनिया या, आ ओकरा कुछो खाय पिए के जे मन होते तऽ अहाँ अपना से लाबि के देबै। अहाँ अपन माय बाबू के घर पर नहीं छोड़ देबै कनिया के। ये भौजी, हम बुझी छी ओकरा कथी नीक लगतै आ नहीं लगतै, से हम उ चीज ओकरा आनि के देबै, अहाँ टेंशन नहीं करू। लेकिन एगो बात कहै छी अहाँके बौआ, काजल से ओते बजब भूकब नहि, ओकरा बैसब उठब नहि। आ ओ छोटकी जे अहाँके बुझि जाय तऽ कहूँ छोड़ि के नहि चलि जाय, ओकरा से दूरी बना के रहब, बुझलियै? अहूँ केहन बात बजै छी? ओकरा मुंह पर तऽ हम थुकबो नहीं करबै, आ बजबऽ के बात करै छी। ठीक है बौआ, अहाँ जाओ। हम इहे बात सब समझावे ला अहाँके बोले न छलियै। तऽ होते भौजी, हम जाइ छी। आ होते बौआ, जाओ, आबैत रहब। आब न तीर सही निशाना पर लगले। बड हमरा घमंड देखबै छलै, आब न तोहर घमंड चकना चूर होतौ। एकटा जगह ले नहिरा से नहिरा में है, आबऽ के नामे नहीं है। आइ अबै छी, काल्हि अबै छी, आइ अबै छी, काल्हि अबै छी, आइ अबै छी नहीं है। आ घरमे हमरा एते टेंशन है, ई छौड़ा तऽ हमरा नाश कऽ के धऽ देलक। समझमे नहि अबैए जे की करू नहि करू, माथा खराब कऽ के धऽ ओ देलक। काका। के है? हाँ, की बात? कतऽ ते भन भनायल जाइ छहो? ए, सब बात तऽ बुझिते छी, तऽ कथी अनठा कऽ पूछै छै हमरासँ? एगो बात कहते काका, तोहर बेटा गांव समाज में रह के ई नीक काम केलका गा? ओ घरवाली रहितो में दोसर के जे उठा के लऽ के चलि एला से नीक काम केलका गा? रे के नीक कहते, हम अपने मालकुन डटलिए, लेकिन आइ करबिही तऽ की करबी, सब तरह से जीत जाइ छै आ अपना धिया पुता लाबि कऽ हारि जाइ छै। बुझलिए हारि जाइ है, लेकिन तू केना एकरा घर में राखि लेल ह? एहन गलती काम केलका गा तब? तऽ की करू से कह, ओकरा जोरे हम सकब? मारि करू, घिनमा घिनमी करू, कोर्ट कचहरी करू, से कह। देख काका, हम एहि दुआरे कहै छियै, चारिटा बुढ़बा के देखलियै बात करैत, कहै छलै तोरा दिया के एकरा भात पानि काटि देबे। अरे हमर भात पानि कैला कटतै? हम कोनो गलती केने छियै से कहता? ओ काका बात नहि बुझै छ, करे धिया पुता के गलती, गार्जियने के भोगऽ पड़े है ना। तऽ आब तो हमरा की कहै छै से कह, हम की करू? तब तो वही पर छोड़ि देबै, जे से समाज कहतै से हमरा करऽ पड़तै। देख काका, जे हम सुनलियै से तोरा हम कहि देलियै, भेट लगा तऽ ल, आब जे हेतै से होबे करतै, हम जाइ छियै। हेतै, जा जा। ददिका, ददिका, ये कोन काम होबो कहू ना हमरा, ओकरा के हल्ला पारै छियै? ओकरा से काम है, अहाँके हम कथी कहू? उ है कतऽ? हम की जाने गेली कतऽ गेल हबे से, आ ओइ पन्नी में कथी हबे, लग घर में धऽ दै छी। हम नहीं तोरा नहीं देबो, आ तोरा पर नहीं हमरा ना आबऽ विश्वास। ये कथी हम अहाँके कहि देलियै से अहाँ एना बोलै छी? कभियो तऽ नीक से बाजू हमरा से। हमरा नहीं तोर मुँहे न हो पसंद, तऽ हम तोरा से नीक से कथी बजियो? ये कैला अहाँ एना बजै छी? हमहूँ तऽ अहाँके घरवाली छी नहीं, हमरो दुख लगी। आइए कथी भेल, कैला एकरा जरे मुँह लगबै छी अहाँ? दू एकरा तऽ हम बजबऽ लागी नहीं चाहै छी, तैयो ई तऽ हमरा टोकि दै हबऽ। ओते बात सब छोड़ू, अहाँ ई लू। कथी है एहिमे? देखियौ ना, एहिमे हम अहाँके मन पसंद फ्रूटी लेने एलियै। अहाँके कहाँ कहने छलियै हम फ्रूटी आनि दे लागी, से आनि देलियै ग। ए अहाँ नहि ई पीउ, ई पियब नहि तऽ देहमे ताकत बढ़त। कते कठोर है ई, ओकरा जे जे मन होइ से आनि कऽ देही खाय लागी, लेकिन हमरा से नीक से बात तक नहीं करी। एकेटा लऽ के एलियै ग, ओकरो ला लाबि लेती, एगो दूगो लाबि लेती। ओकर मुँह है खाय पिए लागी ये आय से उ पीते। सही बात कहली अहाँ, भगवान हमरा मुँह नहीं देने खाए लागी तो हम कथी से खेबे? वा ओकरा भगवान देने मुँह तो खाई, हमरा नहीं तो कतऽ से खाओ? ए चलू, ये चलू, एकरा रहब नहीं तो पियब तो नजर लगा देत, घर में बैठ के पियब अपन। ते कठोर है हमर घर वाला, हम तो ओकरा से कुछो नहीं मांगे छी, बस इतने चाहे छी कि हमरा से नीक से बात करे, लेकिन वो उतना नहीं दे सके हमरा, तो कथी करते? केना यौ काका, मुड़ी उठा के चले के लायक नहीं छोड़लक अहाँके बेटा। दोसर के घर में बड़ दखल अंदाजी करे छलिए, आइ कतऽ गेल अहाँके मान मर्यादा? मिट्टी में मिल गेल जे मुड़ी नीचा कऽ के चलै छियै। ए कनिया, ए हमर बेटे का पूत भऽ तऽ हम की करू से कह। अहाँके एक दिन हम कहना छली जे बहुत जल्द अहाँके घमंड टूटत, तऽ टूटल की नहि? ए कथी के घमंड टूटते हमरा? हमर घमंड टूटा वाला ना है, से बात बुझलह। तोरा मन में जे भ्रम हो जे हमर बेटा एगो बियाह कऽ के लऽ एलियै तऽ जेठके छोड़ि देतै, ओ नहि होतै। दुनू के रखबै आ शान से रखबै। रस्सी टूटे तऽ टूटे, लेकिन ओकर ऐंठी नहीं जाए। नहीं जेतै है। अहाँ अपन बेटा केहन परवरिश देलियै जाय मुड़ी उठा के चले के लायक नहीं छोड़लक। अरे भाई। दू अहाँके जिंदगी पर पारिवारिक तऽ अहाँके खराब है जे ससुर कतऽ भीख मांगे। काका, दोसर के घर देखे से पहले अहाँ अपन घर बचा लू, बहुत जल्द दुनू प्राणी के रोड पर कटोरा ला के बैठे पड़त। ए तो जते गोटी खेले छा ने तो अपना ननद के बर्बाद करला, वो सब हम तोड़ बुझे छियो, लेकिन एकोटा गोटी सक्सेस नहीं होबे देबो। हमरो नाम है रामे नारायण। सक्सेस के बात करे छियै, हम तो सक्सेस कर देली आ हमरो नाम बिजली है, आइ न काल्हि ओहि घर से काज के निकली ही पड़तै। तो कथी करबा? बड करबा तो एगो पुतोह हमरा और चलि अतै घर में, सएह नहीं, लेकिन काजल नहीं निकलते से बात तो गिर पारला। एहने हमर इज्जत प्रतिष्ठा डुबेलकै ना, ओहने ते ओकरा एक न एक दिन अपन गोर पर झुका के छोड़बै, ओ हमर चैलेंज या अहाँ से। ए जाधरि हम जीवित छी ई सपना तोहर सपने रहि जेतौ, कहियो पूरा नहीं होतौ, से बात बुझला। कथी कहलतै ना, उ तऽ समये बताइत, जा दो अहाँ अपन काम हाँ करू। तऽ वही पर रहू अहूँ, हम ज्यादा करै छी कि।